प्रणाम। तऽ केहन छी अहाँ सब? आशा करै छी नीक हैब, स्वस्थ हैब, दनदना रहल हैब। आओर ई हमर ई हँसीके मतलब अहाँ समझिए चुकल हैब, मतलब एते जे मुस्कुरा रहल छी ओहिके रीजन अहीं सब छी। ठीक छै कि हमर 100 ब्लॉग पुरि गेल। आइके ई ब्लॉग 101वां ब्लॉग हैत। तऽ जेना अहाँ सबके 100वां ब्लॉगमे कहलहुँ कि डेली बेसिसपर किछु ने किछु यूनिक चीज जरूर दिखायब, तऽ आइयो किछु यूनिक चीज दिखाबऽके कोशिश जरूर करब। ओ यूनिक चीज आइके जे हम आइ जतऽ जा रहल छी, मतलब भऽ सकैए कि ओ साँझमे जाउ या अखने जाउ, ओ टाइमिंगके हमरा नहि पता अछि, लेकिन आइ जे हम जायब ओ अहाँके जायब सौराठ सभागाछी। तऽ हमर स्टार्ट हैत सौराठ सभागाछीसँ। आइ फर्स्ट डेमे सौराठ सभागाछी अछि। तऽ सौराठो सभागाछी बहुत हिस्टोरिक प्लेस छै, बहुत किछु डिफरेंट चीज ओतऽ होइ छलै, जेकि अहाँके चलू सौराठ सभागाछी जखन जायब ओहि समयमे अहाँ सबके जरूर एक्सप्लेन करब। अखन फिलहालके लेल हम मार्केटके लेल रेडी छी आओर ड्राइव छै आइ ग्रॉसके, तऽ समझिए सकै छी कनि हेक्टिक शेड्यूल छै। काल्हि जे देने छलियै एफिडेविट वगैरह ओ बनि कऽ तैयार भऽ चुकल छै। एफिडेविट एकर बनाबऽ लए देने छलियै, भोरे भोरे शंकर चा एलखिन हँ, पहुँचा देलखिन हँ। इएह एफिडेविट 100 रुपैआके बॉन्डपर बनाबऽके छलै। 6टा एफिडेविट एखन बनबेलहुँ हँ। एखन एना एहन एहन कमसँ कम 100टा एफिडेविट बनाबऽके छै। तऽ फिलहालके लेल अखन निकलै छी अभी मार्केट दुर्गा बेटीसँ मिले। चलू फेर अहूँ सबके दुर्गा बेटीके दिखाबै छी, कैलाकि काल्हि 100 ब्लॉगमे दुर्गा बेटी कतहु नहि छलखिन, तऽ दिक्कत छै। तऽ चलू फेर निकलै छी अखन दुर्गा बेटीके पास, ओकर बाद निकलब मार्केट। दुर्गा देखियौ देखियौ कथी देखियौ दुर्गा बेटीके की कऽ रहल छथिन। दुर्गा बेटी कऽ रहल छथिन अखन हक्कू बग्गू, हग्गू पग्गू कऽ रहल छथिन, लेकिन नहि दिखायब कियाकि पता चलतै कि दुर्गा बेटीके हग्गू पग्गू कऽ ले दिखा देबै तऽ यूट्यूब कहतै अच्छा तऽ अहाँ बेटीके हग्गू पग्गू कऽ ले दिखा देलियै, तखन तऽ अहाँके ई वीडियो नहि जायत। तखन यूट्यूब पर ई वीडियोके लेल कोइ जगह नहि अछि। आ दुलबा देखिए एना कऽ कऽ, हाँ। दुलबा एना कऽ कऽ। दुलबा गे देखिए ए दुलबा बेटी मोबाइल छै, मोबाइल पर पकड़ दुलबा बेटी छुबऽ नहि दै की कऽ रहल छै? मोबाइल देखियौ तऽ मोबाइल राखल छै, मोबाइलके लेबऽके लेल छटपटा रहल छथिन। ए दुर्बा चलबी मार्केट? मार्केट चलब? चलू मार्केट दुर्बा। एक बार क्यूट बन के दिखा दियौ तऽ सबके, एक बार क्यूट बन के दिखा दियौ तऽ, एक बार क्यूट बन जाओ, एक बार बन जाओ। बनियो जाइ छै, हाँ बनि जाइ छै से। एक बार देखू केना क्यूट एक बार, एक बार क्यूट बन के दिखा दियौ तऽ, देखियौ तऽ एक बार दादी माँ के दिखा दियौ, अंशु मम्मी के दिखा दियौ तऽ। देखियौ ए दुर्बा, ए दुर्बा बौआ के हेलमेट तू पहिन के घुम ले। दै छै दुर्बा बेटी के लेल हेलमेट आयल छलै। ई हेलमेट, ई हेलमेट आयल छलै दुर्बा बेटी के लेल कि हेलमेट पहनते जकर चलते वलते गिरे, बाई चांस गिरते उड़ते एकदम पटका जाइ छै कखनो कखनो माथा, तऽ चोट नहि लगतै से ई हेलमेट नहि पहिनै छथिन। इनका हेलमेट पहनऽमे दिक्कत होइ छै, तऽ हेलमेट अब गृह मंत्री पहनथिन। लिअ ताज छै अहाँके, ताज पहनू। तऽ चलू फेर निकलै छी मार्केट फटाफट, नहि तऽ फेरो दिक्कत भऽ जेतै। पता चलतै हमर ड्राइव अपने नहि भऽ रहल छै। की भेलै? वीडियो काटिएगा तो काहे झूठ के चलते हैं? अहाँ देख लेबै, वीडियो नहि काटब वीडियो। बौआ नंगे पड़ गया तो काटिएगा। बौआ को ओना लेबे नहीं के लिए, बौआ के ले लिया बड़ा सटीक तरीका से ले लिया। एकरा लागि रहल छलै झूठ मूठ के हम वीडियो बना रहल छी, कट कऽ कऽ डालबै। अब तऽ भऽ गेलो, अब तऽ पता चलि जेतै सबके लेलही चाही तू। चलो बाय बाय, बाय बाय दुर्गा बेटी, बाय बाय दुर्गा, ए दुर्गा बेटी बाय बाय। हाँ थोड़ा सा पी, थोड़ा सा पी लेंगे। दुर्गा बाय बाय, ए दुर्गा बाय बाय। तो फाइनली मार्केट के तमाम ओल झोल झमेला हो के बाद जतऽ हमरा पहुँचऽके छलै, जे हमर डेस्टिनेशन छलै आइके, अहाँके सौराठ सभागाछी, ओतऽ पर पहुँच चुकल छी। आओर अखन बैसल छी अहाँके सौराठ सभागाछीमे पोखरिके पासमे। पोखरि भीड़ पर बैसल छी आओर बहुत एकदम खूबसूरत नजारा छै, एकदम ठंडा ठंडा हवा बहि रहल छै, मस्त नीक लागि रहल अछि। मतलब हम एतऽ पर जनरली सौराठ आबि जाइ छी, सौराठ लॉन्चिंग भेल छलै, लेकिन फिर भी एहि हिसाबसँ एतऽ पर बैस कऽ कहियो एकर आनन्द नहि लेने छलहुँ। आइ फर्स्ट टाइम व्लॉगिंग करऽके बहाने लेकिन हमरो ई जगह देखऽके मौका मिलल। तऽ भाइ एगो चीज तऽ छै यूट्यूब वीडियो वगैरह बनाबऽसँ कि अपनो बहुत किछु नया नया एक्सपीरियंस मिलै छै। तऽ अखन छै अहाँके सौराठ सभागाछीमे, आओर सौराठ सभागाछीके देखियौ ई अहाँके पहिल तऽ एगो ई देखियौ ई कुआँ छै सौराठ सभागाछीमे, ई अहाँके कुआँ अछि बहुत, जेकि बहुत ह्यूज छै, बहुत पैघ छै। आओर जे ई सभागाछी छै ई अहाँके तकरीबन उम्हर जे देख रहल छी ओ सबसँ साइडसँ लऽ कऽ पूरा एम्हर अन्तर तक पूरा अन्दर अहाँके मन्दिर अछि, पूरा एते बड़का छै। मतलब महाराजा हरि सिंह छलखिन मे बी दरभंगा, मतलब दरभंगा महाराजके टाइमपर ई अहाँके सौराठ सभागाछी ओहि टाइमसँ स्टार्ट छै। तऽ महाराजा हरि सिंह छलखिन जेकि एतऽ पर दरभंगा महाराज, महाराजा हरि सिंह हम तऽ प्रॉपर नाम नहि बता पायब, लेकिन महाराजा हरि सिंह छलखिन, कैलाकि हम विकीपीडिया किछु केने छलहुँ तऽ देखने छलहुँ महाराजा हरि सिंह छलखिन जेकि एतऽ पर सभागाछी स्टार्ट केने छलखिन कि ब्राह्मण समाजके लेल, खास कऽ ब्राह्मण कास्ट समाजके लेल कि नीक दुल्हा दुल्हन जे जोड़ा होइ छै ने ओ नीक खानदान नीक कुलमे पकड़ाय, एहिके कारण ओ सभागाछी स्टार्ट भेल छलै। आओर तकरीबन ई 22 बीघा जे जमीन जे छै ओ दान केने छलखिन। ई 22 बीघामे सौराठ सभागाछी लागै छै। एतऽ पर अहाँके ई बरगद ई पेड़ जे देख रहल छी, बरगदके पेड़के नीचाँमे पहिले सभागाछी सब लागै छलै। इम्हर महादेवके मन्दिर अछि, ई अहाँके मण्डप अछि जतऽ पर सभागाछीमे विवाह दान होइ छै, मतलब चट मङ्गनी पट विवाहके कार्यक्रमके एतऽ पर पूरा आयोजन होइ छलै। मतलब तुरन्त देखलहुँ आओर विवाह भेल। तऽ बहुत खूबसूरत जगह छै। देखियौ ई कुआँ छै, कुआँके अन्दर से अहाँके नजारा दिखाउ। देखियौ ई अहाँके कुआँ अछि, कतेक यूज भेल छै ई छै, देखियौ कतेक यूज भेल छै। अब तऽ कुआँके तऽ जल सो अथी वाटर सोर्सके लेल तऽ आदमीके सोचऽ नहि पड़ै छै, किएकि आब तऽ हैंड पम्प छै, बहुत किछु एहन छै। लेकिन पहिलेके वाटर सोर्सेज इएह सब छलै, कुआँ छलै, तालाब छलै बगलमे अहाँके, सौराठ सभागाछीके बगलमे अहाँके तालाबो मिल जायत। ई तालाबके खूबसूरती देखियौ, आ खास कर आइके वेदर बहुत नीक छै, एहिके कारण देखियौ एतऽ सामने जे बादल लागल छै कतेक खूबसूरत लागि रहल छै। आइके वेदर मतलब आइ काल्हि जनरली बादल लागऽवला वेदरमे कनि खूबसूरती नजारा कनि अलग खूबसूरत लेवल पर भऽ जाइ छै। मतलब अखन जेना हम आबि रहल छलहुँ अहाँके रिटेल विजिट कऽ कऽ, तऽ ई जे आगे आगे बाइक छलै आओर आगे जे ई जे नजारा देखलहुँ ने, ई जे खूबसूरत नजारा, तऽ एकदम पहाड़वला फीलिंग आयल, जेना लागल कि पहाड़े पर बाइक चलि रहल छै, बहुत खूबसूरत हिल एसी वाला फीलिंग आबि जाइ छै। तऽ बहुत नीक जगह छै। एतऽ पर जनरली लोकसब आबिकऽ बैसबो केलक साँझमे, कैलाकि आओर दुपहरियोमे अहाँके कतेक एहन राहगीर सब रहै छथिन जे आबै छथिन तऽ एतऽ पर बैसै छथिन अपन। जेना देखियौ एम्हर बैसऽवला जगहो सब बनल छै, तऽ राहगीर सब जेना कोइ आयल तऽ अपन दुपहरिया टाइममे अपन छाँवके लेल एतऽ बैसल बैसल। तऽ एतै पर पहिले सभा गाछी लागै छलै, एतऽ पर सब आदमी बिछाकऽ एकदम दरी तरी सब बिछाकऽ बैस कऽ बैसै छलै। मतलब छलै बेसिकली ई छलै कि अलग अलग कुल अलग अलग खानदानके ब्राह्मण आओर कास्ट सब एतऽ पर आबै छलखिन, ठीक छै, अलग अलग कुल खानदानके ब्राह्मण कास्ट सब आबै छलखिन आओर एतऽ पर मतलब अपन सब आदमी बैसलखिन। ओहिमे जिनका जे नीक लागल, मतलब अपन जेना की कहै छै बेटीके लेल जिनका जे दूल्हा पसन्द आयल, जिनकर काज नीक लागल, कुल नीक लागल, गोत्र हुनका से मतलब गोत्रके ठहराव नहि होइ छै, तऽ ओ सब चीज देख कऽ ओकर बाद विवाह दान कराबै छलखिन। आओर एतऽ पर अहाँके पंजीकारो सब बैसल रहै छै। ओहि समयमे पंजीकार सब जनरली हमरो सबमे अखन तक सिद्धान्त लिखाइते छै, ठीक छै। सिद्धान्त जेना हमर बियाह भेल अछि तऽ हमरो बियाहमे सौराठ सभागाछी आबि कऽ सिद्धान्त लिखायल गेल छै। तऽ ओ सिद्धान्त अहाँके तारके पत्ता पर लिखाइ छै सिद्धान्त। तऽ एतऽ पंजीकार बैसै छै। पंजीकार अहाँके मतलब पैतृक 7 पुस्त मिलाबै छै आ मातृक पाँच पुस्त मिलाबै छै कि कतहुसँ रक्त ठहराव नहि हो, मतलब रक्त सम्बन्ध नहि हो। तऽ रक्त सम्बन्धके कारण मतलब कतहुसँ ठहराव नहि भऽ जाय, विवाहमे कोइ विघ्न नहि आबै, तऽ ओ पञ्जीकार मिलाबै छथिन। तऽ एते पे पञ्जीकारो बैसल रहलखिन। आओर जखन ओ सारा किछु मिल गेल, मतलब पहिले तऽ चुनल गेलै, पहिले तऽ सब एतऽ पर बैसल छै, मतलब दुल्हा दुल्हन सब एतऽ बैसल छै। दुल्हन नहि जनरली बैसल रहै छै हमरा ख्यालसँ, दुल्हा सब बैसल छै अपन जे जिनका जे नीक लागल कि हँ भाइ ई दुल्हा ठीक रहत हमर बेटीके लेल, तऽ ओ हुनका चुनिकऽ ओकर बाद फेरो पञ्जीकारसँ हरेक चीज दिखबा कऽ, मतलब मातृक जे छै ओ 5 पुस्त, पैतृक 7 पुस्त दिखबा कऽ कि दुनूमे कोनो रक्त सम्बन्ध नहि निकलि जाय, कोनो ब्लड रिलेशन नहि निकलि जाय। रक्त सम्बन्धके मतलब भऽ गेल ब्लड रिलेशन नहि निकलि जाय। ओ ब्लड रिलेशन अगर नहि ठहरलै तऽ ओकर बाद हुनकर विवाह एतै, मतलब चट मङ्गनी भेल पट विवाह भऽ गेल। एहि लेल कहलहुँ कि तुरन्त विवाह तिवाह भऽ कऽ ओकर बाद कहानी अपन खतम भऽ गेल। तऽ अब तऽ जेना ई सौराठ सभा नहि कोनो ओहन लागिते नहि छै, मतलब ओना जनरली ई लागै कहिया छै अगर बताउ अहाँ सब गोटाके, तऽ ई लागैए अहाँके जून जुलाइमे, यही इएह अहाँके ज्येष्ठ अखाढ़मे भी एकरा हिन्दीमे कहै छै, हिन्दी कैलेंडर ज्येष्ठ आओर अखाढ़, जेठ अखाढ़ कहै छै मे बी। जून जुलाइके महीनामे, इएह महीनामे लागै छै, ठीक छै। आओर इएह महीनामे अहाँके पूरा एतऽ पर पहिले सौराठ सभा लागै छै, लेकिन अब एम्हर नहि, अब तऽ बस ई जनरली अहाँके बनि गेल अछि कोन स्थल कहि सकै छियै, घूमऽवला स्थल, पर्यटक सब आयल घूमलक फिरलक। ई तकरीबन 700 साल पहिलेसँ लागि रहल छै, 700 साल, मतलब हमरा ख्यालसँ जे हम गूगल केने छलहुँ ओहिके हिसाबसँ तकरीबन अहाँके 1832 के राउंडमे दिखा रहल छलै, 1832 ईस्वी सबमे ई लागै छलै। हँ तऽ नीक जगह छै, इएह छै सौराठ सभा गाछी। इम्हर दिखाउ तऽ सामनेमे एगो मन्दिरो अछि जेकि अछि अहाँके माधवेश्वर नाथ महादेव मन्दिर, ठीक छै। एतऽ पर साथमे पोस्ट ऑफिस डाको घर अछि, ई सौराठ सभाए गाछीमे अछि। ई सब इम्हर सबमे पता नहि कि केना की ओहि समय सिस्टम छलै, एना घर आओर टाइपके खाँचा बनायल छै, पता नहि भऽ सकैए एहि सबमे पहिले बैसे जाइत हेतै सब परिवार सब, मे बी जे हमर अनुमान अछि। ई माधवेश्वर नाथ महादेव मन्दिर छै। चलू फेर आइ एही बहाने महादेवके दर्शनो भऽ जायत। हर हर महादेव। देखियौ तऽ कतेक पुरान मन्दिर छै, कनि रख रखावके कमी छै, बाद बाकी तऽ बहुत पुरान मन्दिर छै। महादेवके दर्शन कऽ लिअ। इएह अछि, इएह छै फिर अहाँके मधेश्वर नाथ महादेव मन्दिर एतऽ अछि। पूरा मन्दिरके गुम्बद देखियौ। एतऽ वीडियो बना सकै छियै ने बाबा, कोइ दिक्कत तऽ नहि? फोटो घीच सकै छियै, कोनो परेशानी नहि ने? पूछि लेलियै हँ बाबासँ, एहन नहि हो कोनो दिक्कत हो। नहि नीक लागै छै भाइ कि जतऽ पर पाबन्दी छै ओतऽ पर नहि ईसब काज करबाक चाही, ताहि लेल एक बेर पूछि लेलियै हँ बाबासँ। आवाज गूँजि रहल हैत हमर। ई छथिन बाबा माधवेश्वर नाथ महादेव। हर हर महादेव, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। देखू कतेक खूबसूरत कलाकृति कयल गेल छै एहि सब पर, देख रहल छी मोर बनल छै। ई सब धरोहर छै जेकि हमरा सबके सम्हालि कऽ राखऽके अछि। कतेक आदमीके पतो नहि हेतै, तऽ चलू एहि बहाने बहुत आदमीके पतो चलि जायत। बाबा छथिन, बाबेसँ पुछलियनि हँ। एम्हर देखियौ, एम्हर पूरा भगवान सब छथिन, एम्हरो हनुमान जी, उम्हरो भगवान जी सब छथिन, एम्हर गणेश जी अहाँके द्वारपर। तऽ बहुत खूबसूरत मन्दिर छै। कनिक एकरा बस धरोहरके धरोहर जकाँ राखऽके छै। कनि एकरा पर की कहू, गवर्नमेन्टोके कनि ध्यान देबाक चाही, पाइ खर्च करबाक चाही, ईसब कनि बनल रहै, ईसब साज सज्जा बनल रहै तखने नीक लागै छै। बहुत खूबसूरत, मतलब लिटरली हम बहुत धन्य भेलहुँ कि महादेवके दर्शन भऽ गेल। दिन भरिके एतेक थकान पीड़ा सब चीज आइ एखन खतम भऽ गेल, तऽ बहुत नीक लागि रहल अछि। हर हर महादेव, हर हर महादेव। तऽ मन्दिरमे गेलहुँ, मन्दिरमे एकटा बाबा भेट भऽ गेलखिन, मतलब पंजी, मतलब जे मन्दिरमे पूजा पाठ करै छथिन, पंजीकार एक्चुअली छथिन ओ, ठीक छै। तऽ हुनकासँ जे बात भेल तऽ ओहिके अकॉर्डिंग कि जेना दरभंगा महाराजके ई देल छनि पूरा, लेकिन अखनो तक रख रखावके लेल कोइ एकर प्रॉपर व्यवस्था नहि छै, तऽ ई एगो सबसँ बड़का प्रॉब्लम छै। तऽ तऽ भाइ कनिक तऽ सरकारोके ध्यान देबाक चाही, स्टेट गवर्नमेंट खासकर। आ दोसर जे इम्हरके अहाँके जे लोकल एहि डिस्ट्रिक्टके मतलब मालिक कहि सकै छियै, ठीक छै, जेना M L A M P सब जे होइ छथिन, मेयर वगैरह भऽ गेलखिन, हुनका सबके ई चीज ध्यान देबाक चाही कि भाइ कोइ कोनो अगर हिस्टोरिकल प्लेस अछि हमरा पासमे, अगर धरोहर अछि कोनो हमरा पासमे, तऽ ओ गायब भेलासँ अच्छा छै कि ओ धरोहरके बचाके राखू, ठीक छै। ओकरा प्रिजर्वेशनके लेल किछु ने किछु उपाय करबाक चाही, ठीक छै, कि लोग ओतऽ आबैत रहै, ओ चीज देखैत रहै, एक पुराना याद ओहि चीजसँ जुड़ल रहै। दोसर चीज बाबासँ जे बात भेल तऽ बाबाके अकॉर्डिंग छलै कि अखनो अहू साल, मतलब पिछला महीना 12 तारीखके एतऽ पर सौराठ सभा खतम भेलै, मतलब अहू साल 12 तारीख तक चललै है, पिछला महीना 12 तारीख तक चललै है सौराठ सभा। तऽ हुनकर अकॉर्डिंग कि पहले जेना आबै छलै 5,000, 10,000, 12,000, जे जे हुनकर रीजन है, 12,000 15,000 तक जे आयल छै, मतलब शादी वादी करऽके लेल दूल्हा दूल्हा दुल्हनके परिवार सब, से अब ओतेक नहि छै। लेकिन फिर भी हँ अखनो पिछलो मंथमे अहाँके तकरीबन लगभग हजार बारह हजार 1,200 2,000के राउंडमे फिगर मानिके चलै छी, 2,000के आसपास एतऽ पर लोग आयल छलखिन, जेकि सौराठ सभा गाछीमे जे जिनके सौराठ सभा गाछीके थ्रू जेकि अपन दूल्हा दुल्हन जे अपन विवाहके कार्यक्रम आगेके भेलै से भेलै। आओर तेसर चीज कि एतऽ पर जे हमर एक सोच छलै कि एतऽ पर चट मङ्गनी पट विवाह भऽ जाइत हेतै, से नहि होइ छै। अभीके जे सीन छै एतऽ पर, तऽ एतऽ पर अहाँके जेना जिनका जे मतलब पसन्द एलै ओहिके हिसाबसँ ओकर हरेक चीज, मतलब 7 पुस्त मिलायल गेल, एम्हर 5 पुस्त मिलायल गेल। ओ मिलेलाके बाद अहाँके एतऽ पर सिद्धान्त लिखाइ छै। ओ सिद्धान्त लिखेलाके बाद एतऽसँ हथधरी होइ छै। हथधरी केलाके बाद सीधे दुल्हनके घरपर गेलखिन आ ओतऽसँ विवाह दान होइ छै, कैलाकि एतऽ दुल्हन आबै नहि छथिन। तऽ ई एगो हमरा पता नहि छलै, तऽ बाबासँ पुछलहुँ तऽ इहो जानकारी पूरा भेल। तऽ लिटरली कहू तऽ महादेवके दर्शन करऽके छलै, महादेवके बजाहट छलै, मतलब एते दिनसँ मधुबनी रहि रहल छी, सौराठ एनाइ जेनाइ हमेशा, लेकिन आइ तक एतऽ पर महादेवके दर्शन नहि केलहुँ आ नहि ओहन पता छलै कि एतऽ महादेवके मन्दिरो छै। तऽ ई चीज एगो आइ नीक लागल कि भाइ दिन भरिके कतबो थकान छलै, कनि टेंशन छलै, बहुत किछु भीसी वगैरहमे बहुत किछु एहन भऽ गेल छलै कि कनि अजीब सा मोन किरकिरा छलै। आओर अखनो तक काज कहू तऽ एज सच मोहर्रम छै तऽ बहुत अच्छा काज नहि भेलैए, लेकिन फिर भी ठीक ठाक आब जे छै से छै। रातिमे भीसी एतै फेरो किछु ने किछु सुनहे पड़तै, अलग बात छै, लेकिन हँ मोन कनि मोनमे एगो अलग लेवलके शान्ति मिल गेल। ई सब जगह अयला पर एगो इएह चीज प्लस पॉइंट छै कि मोनमे शान्ति भेट जाइ छै। तऽ बहुत नीक लागल। अहूँ सब बताउ कि अहाँ सबके केहन लागल ई जगह। आ दोसर चीजके कनि आइ बाजऽमे भऽ सकैए कि कनि हम लड़खड़ा रहल आबि कि मेन बात छै कनि कंसंट्रेशन हमर बस वीडियो पर नहि छै, कनि दिमाग कनि डिस्टर्ब अछि, लेकिन हम जे कहबे केलहुँ कंसिस्टेंसी छोड़ू नहि, एहिके चक्कर हम एतऽ एलहुँ, नहि तऽ सिचुएशन एहन छै कि आइ हम सोचने छलहुँ कि आइ नहि आयब। बहुत अजीब सा प्रॉब्लममे आइ फँसल छी, एकदम असमंजसमे, कैलाकि काजके प्रॉब्लममे आइ काज नहि भऽ पेलै ओहि हिसाबसँ। चलू कोइ बात नहि, फिर भी जतेक नॉलेज छलै, जतेक जानकारी छलै, ओसब अहाँ सबके शेयर केलहुँ हँ। आओर फिलहाल आब एतऽसँ निकलब, आ निकलऽसँ पहिले अहाँ सबके एगो चीज दिखाबै छी। एतऽ पर तुलसीके चौरा लागल छै, बहुत विशाल तुलसीके चौरा छै, साथमे महादेवके एक छोट सा मन्दिर छै। आर हम एकटा वीडियो देखने छलहुँ, मतलब एतऽ पर आबऽसँ पहिले, तऽ ओ वीडियोमे कहल गेल छलै कि एतऽ पर पहिले मे बी शायद बरगदके गाछ वगैरह होइ छलै। तऽ ओ वीडियोके अकॉर्डिंग बता रहल छी, मिथ छै कि सच छै I don't know. तऽ ओहिमे छलै कि एतऽ पर पहिले बरगदके पेड़ होइ छलै विशाल, ओ पेड़ अहाँके मतलब जखन एतऽ 1.25 लाख ब्राह्मण सब आबै छलै तऽ पूरा जे चलै छलैया ओहिके थरथराहटसँ ओकर पेड़के पत्ता सब झड़ि झड़ि कऽ नीचा गिर जाइ छलै, जाहिके चक्करमे ओ सुखा जाइ छलै। तऽ एतऽ पर एगो ई मन्दिरके पासमे, ई मन्दिर देखियौ, ई मन्दिरके पासमे एगो पत्थर राखि दै जाइ, पत्थर राखल छलै ओ पेड़के यादमे, ठीक छै। आ ओकर बाद अखन ई अहाँके महादेवके एतऽ पर महादेवके शिवलिंग एतऽ स्थापित कयल गेल छै, एहिमे कयल गेलैए, ठीक छै। आओर एम्हर देखियौ ई तुलसी चौरा कते विशाल तुलसी चौरा अछि। हमर शीशा कते गन्दा छै एखन देख रहल छी, बताउ फ्लैश पर पता चलल कि शीशा हमर एते गन्दा अछि, हमरा पते नहि छलै। तऽ एतऽ पर अहाँके तुलसी चौरा छै आओर साथमे महादेवके शिवलिंग ओतऽ स्थापित कयल गेल छै। तऽ बहुत खूबसूरत जगह अछि, कखनो आउ दुपहरिया तुपहरिया टाइममे एम्हर तऽ छाँव लेबऽके अछि तऽ मस्त बैस सकै छी, महादेव स्थान जा सकै छी। पंडीजी बहुत नीक छथिन, पंडीजी बातो नीक करै छथिन। तऽ भऽ गेल अछि अहाँके साँझ, मतलब हम एलहुँ हँ तकरीबन 6 बजेके आसपास, तऽ साँझ भऽ गेल अछि। ई अहाँके मण्डप अछि। आओर हँ, एतऽ विवाहो होइ छै, एहन नहि छै विवाह नहि होइ छै, अनदिना आउ तऽ विवाहो हैत। लेकिन ओना ओ सौराठ सभामे हथधरी होइ छै, एतऽ हथधरी कऽ कऽ लड़काके लऽ कऽ गेल आओर ओकर बाद विवाह हुनकर जे ओतऽ हुनकर घर छनि ओतहि होइ छै। तऽ चलू फेर अखनके लेल साइनिंग ऑफ, जाइ छी, निकलै छी एतऽसँ, लोहा जायब, कनि काज अछि ओतऽ, लोहाके बाद फेरो निकलब घर। मतलब हम काज छोड़िकऽ वीडियो बना रहल छी, की करू, साँझ भऽ जैतियै तऽ फेरो वीडियो बनाबैके कोइ मतलब नहि रहि जैतियै। चलू कोइ बात नहि, चलू फेर साइनिंग ऑफ। तऽ फाइनली मार्केटसँ घर पहुँच चुकल छी। आओर अहाँ सबके केहन लागल पहले तऽ ई बताउ, सौराठ सभा जे अहाँ सबके देखेलहुँ, मन्दिर देखेलहुँ, केहन लागल अहाँ सब गोटाके ई पहले अहाँ कमेंट सेक्शनमे बताउ कि केहन लागल। देखियौ, उम्मीद छै कि हम डेली बेसिस पे एनाही किछु ने किछु नया दिखाब, लेकिन ई उम्मीद 50% छै, 50% नहियो छै, कियाकि डेलीके सिचुएशन, आइएके सिचुएशन बताउ तऽ बहुत ज्यादा पैथेटिक सिचुएशन छलै हमर वर्कके, बहुत कामके बहुत ज्यादा पैथेटिक सिचुएशन छलै, ओहि हिसाबसँ नम्बर नहि आयल छलै। मोहर्रम छलै, सीन छलै मोहर्रमके, तऽ रीजन बिहाइंड वएह छलै कि मोहर्रम छै तऽ भाइ लड़का सबके छुट्टी पर छै, बहुत जगह मतलब कनि हुड़दंगै ज्यादा होइत रहै छै, तऽ लड़का सब एहि लेल नम्बर वम्बर नहि केलक हँ, मतलब छुट्टिए पड़ि गेल, मतलब नहि कतहु निकलल अछि मार्केट। ओना लक्ष्मण बाबू बहुत हद तक कोशिश केलखिन हँ नम्बर करऽके, लेकिन भेलै नहि। मतलब मार्केटमे माहौल नहि छलै, तऽ मार्केटमे माहौल रहतै ओकर बादे नम्बर हेतै ने, माहौले नहि रहतै तऽ नम्बर कतऽसँ हेतै, तऽ ओ वला सीन छलै। आओर तऽ एहि लेल कनि मोन कनि छलै कुपित छलै, मोन बहुत तमसायल छलै अजीबसँ कि भाइ एक तऽ नम्बर नहि भऽ रहल छै, ऊपरसँ जेड बी एम के दूगो बात सुनि लेलहुँ, ए एस एम के दूगो बात सुनि लेलहुँ, तऽ कनि देखू ब्लर तऽ नहि आबि रहल छै, नहि ब्लर नहि आबि रहल अछि, ए एस एम के बात सुनि लेलहुँ, जेड बी एम के बात सुनि लेलहुँ, तऽ कनि मोन ज्यादा ही परेशान छलै। जे भी छै ओ तऽ डेली अखन हमर पार्ट ऑफ लाइफ छै ओ चीज, तऽ ओ तऽ डेली बेसिस पर छैहे, लेकिन ओकर बावजूदो एतेक टेंशनमे भेलाके बावजूद हम कहलहुँ नहि भाइ, अगर स्टार्ट केलहुँ हँ, कहलहुँ हँ कि हम दिखायब किछु नया डेली, तऽ दिखेबाक चाही, गलत बात छै, तऽ वादासँ मुकरनाइ गलत बात छै। तऽ एहि लेल कहलहुँ नहि, पहिले आब हम आधा घंटा 45 मिनट अपना लेल व्लॉगके लेल निकालै छी, बाद बाकी देखल जेतै। तऽ जे बात छै, महादेवके दर्शन कऽ कऽ महादेवसँ मिल कऽ एकदम दिल प्रसन्न भऽ गेल, मोन खुश भऽ गेल। ओकर बाद जतेक सरदर्द छलै ने, ओ सच बताउ तऽ आधासँ ज्यादा गायब भऽ गेल छलै। ओकर बाद ओ टेंशन छलै, लेकिन मोनमे घबराहट गायब भऽ गेल छलै। ठीक छै, टेंशन तऽ छलै कि कहीं रातिमे बिजी हेतै, जे मोनमे घबराहट, अरे जे हेतै से देखल जेतै, तऽ ई एगो फायदा भेल। तऽ चलू भाइ, हर हर महादेव एहिके लेल। आओर अहूँ सबके अगर नीक लागल हैत तऽ कमेंट सेक्शनमे बताउ केहन लागल जगह, केहन नहि लागल। हम कनि आइ बाजऽमे किछु इधर उधर भेल हैत, बहुत किछु बताबऽमे कनि लड़खड़ा रहल छलहुँ, रीजन बिहाइंड कि मोनमे टेंशन छलै एहिए, नहि तऽ जनरली आब एहन नहि छै कि हम पब्लिक प्लेसपर कंटिन्यू वीडियो बना रहल छी तऽ हमरा हेजिटेशन तऽ बिल्कुल नहि रहैए, हेजिटेशन नामके शून्य छै हेजिटेशन हमरा पास, लेकिन फिर भी आइ कनि हम अपनेमे फील भऽ जाइ छै ने, हमरा फील भऽ गेलै, हम अहाँके बता देलहुँ कि कनि बाजऽमे कनि हम लड़खड़ा रहल छी, किछु किछु जे भी छै ब्ला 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 ब्ला, लेकिन हँ वीडियो लेकिन हमरा ख्यालसँ अच्छा लागत। तऽ जे भी छै, हँ, घर अयलाके बाद फाइनली खाना पीना खा लेलहुँ हँ, नहा पहले तऽ एलहुँ हँ फटाफट, पसीनासँ पूरा लथपथ छलहुँ, तऽ नहेलहुँ सुनेलहुँ हँ पहले मस्त नहा सुना कऽ ओकर बाद बैसलहुँ हँ, गृहमन्त्रीके साथ खाना खेलहुँ हँ, मस्त सत्तू भरिके पूरी छलै जे माताराम बनेने छलखिन, ओकर बाद अहाँके छलै मस्त चटनी छलै, केचप छलै, प्याज छलै, अचार, एकदम बहुत टेस्टी लाजवाब। मतलब जतऽ खायके छलै हमरा 3टा, ओतऽ पर खिया गेल 5 6टा, बहुत टेस्टी लागैए हमरा सत्तू पूरी सब। ओना तऽ जनरली अहाँ सब कहैत हेबै सब चीज तऽ टेस्टिए लागैए, तऽ सही बात कहू तऽ हमरा लिटरली सही सब कुछ सब टेस्टिए लागैए, सब खाना पीना, कोनो खाना पीना एहन नहि जे हमर फेवरेट नहि, सब हमर फेवरेट अइ। खाना पीनामे किछो दऽ दियौ, हँ किछु किछु चीज छै सब्जी आइटम सब जे कनि कनि खराब लागैए, लेकिन ओहो खाइ छी, एहन नहि छै नहि खाइ छी। तऽ बस हमरा ख्याल से सत्तू हम लेने छलियै, आटा सनले तैयारी हम पूरी बनेने। अच्छा, एहि लेल एते टेस्टी बनै छलै। गृहमंत्री आरामसँ ओतऽ आबि कऽ, अथी एतऽ पर आबि कऽ आ चुपके से कहै छथिन कि सत्तू हम मिलेने छलहुँ, आटा हम गुथने छलहुँ, बनेलखिन मम्मी। तऽ सत्तू हम मिलेलहुँ, एहि लेल टेस्टी भऽ गेल। आटा हम गुथलहुँ आ चटनी मम्मी बनेने छलखिन। हँ, तऽ ठीक छै। तऽ मतलब मिली भऽ गेल छै। कहैके मतलब कि सत्तू हम मिलेलहुँ तऽ एहि लेल टेस्टी भऽ गेलै। हँ, हम नहि मिलेने रहितहुँ तऽ नहि टेस्टी हेतियै। तऽ मम्मी भी वीडियो देखती है। मतलब मम्मी बनाई है गर्मी में मेहनत से, हम तो इधर उधर घूम के खाली सनलिए और मसाला मिलेंगे। हँ हँ गर्मी में बने के, ओहिमे पसीना बहले, मेहनत भेलै, तें टेस्ट। काल्हि मम्मी वीडियो देख कऽ गरियेती ने, एहि लेल मक्खन लगा देलकै। एहन नहि कि गाली मिल जाए कि अच्छा, केलो सब केलो देलहुँ हम आ नाम कमेलहुँ अहाँ। ठीके छै, नीक बात छै। दुनू सास पुतोहके एनाही जुगलबंदी बनल रहै, नीक लागैत रहै छै भाइ। हमरा तऽ भाइ लिटरली नीक लागैए कि जखन सास पुतोह जकाँ नहि, अगर दोस्त यार जकाँ रहै तऽ नीक बात छै। ओनाही नीको लागै छै हरेक घरमे। हँ, तऽ ई तऽ भऽ गेल अहाँके खाना पीना बनाबऽवला कहानी। तऽ बस, हमरा लागैए आब एते पर ब्लॉगके पूर्ण विराम देबाक चाही, कियाकि ब्लॉग पता नहि, हम वीडियोके लेंथ नहि देखलहुँ, पिछला वीडियो सब कते की बनल, लेकिन फिर भी लागि रहल अछि कि कनिक ज्यादा घिचा गेलै, स्ट्रेच भऽ गेलै। तऽ एते पर अब एकरा ब्लॉगके पूर्ण विराम दै छी आइके। जे एखन तक बनल छी, लाइक करू। जे एखन नया छी, सब्सक्राइब करू आओर बेल आइकनके दबा दियौ। आओर सबसे मोस्ट इम्पोर्टेंट भाइ, किछु करू नहि करू, कमेंट जरूर करू कि अहाँ देखलहुँ हँ कि नहि, वीडियो देखलहुँ हँ, केहन लागल, केहन नहि लागल। एहिसँ मोटिवेशन मिलत। ठीक छै, तऽ चलू फिर आइके लेल गुड राति। महादेव अहाँ सब पर कृपा बने रहथिन। हर हर महादेव, हर हर महादेव।